ए राम प्यारे, कोन अकेला ही ओते भाव खाइ छै? घास खो। देखी छी, साँझ भेल जाइ, हमर गर्लफ्रेंडो अभी तक ले ना आयल। आ गेली। आ गेली। राम प्यारी, तू ताबे घास खो, हम अबै छी कुछ और खाए के। चल न, चल। ए, कतऽ ले जाइ छै? हम नहि जेबो कमे। साँझ भए गेलै। ए जे के जन बात करे के छौ तहन कर, हम नहि जेबै केकरो। अयन कथी करू? चल न, ओहन झाड़ी उझाड़ी। नहि, हम नहि जेबै केकरो। भए गेल साँझ, घर पे खाना उना बना। की भऽ गेलै? कनिके देर में भऽ जेतै, चल न। नहीं, खाना उना बनावे के छौ, हम नहीं जेबो। जो जौन बात करे के छौ तहन जे के कर। अयन कथी करू? पूरा देखी छी, पूरा चोरी ओनाहिते की खाली बात सब करबे उधर ले जाके? ए, कुछ बात करब, कुछ और भी करब, चल ना। नहीं रे, हम नहीं जेबो। जौन बात करे के छौ तहन जे के कर, हम नहीं अयन जेबो, चल। पूरा चोरी खाली है, कोई देख लेते। सबसे बढ़िया वही कंचन छी गए जे तोरा जरे ई कथी के जबरदस्ती करै छौ? की करै छी? बात तऽ करै छी। तारा की होइ छै? तू एना एना ठेलम ठेला, तोरा 4 दिन से देख रहल छौ, अबै छौ ए, तो रोज तोरा दूरा कोन पर। प्रॉब्लम हो? रे, तोहर घर कतऽ छौ? बजाबियौ चारि आदमी के रहो। ए, चार आदमी के बजे मारबो सारा खिन त कटपट के फोड़ देबो। शंकर, एम्हर आबऽ तऽ हौ, एकरा घेरा तर चेथल लऽ जा एकरा। तू तू एकरा लऽ जा। पकड़ा, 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 अरे एकरा। मारियौ ने हसन, मारियौ ने, रुक। आइ पंचायती हेतै। आइ छौड़ी कंचनुओ के हम बताबै छियै। बजाबऽ।